अखन कुछ दिन टाइम हो। ये नहीं सुनै छियै? आय। ये देखियो ना, लात मारे है। आय। लात मारे है। लात मारी है? हाँ, सुनाइए। सुनाइए। तो हमर बेटा है, मर्द के बेटा तो लात न मारे तो कथी टांग मारत? आ मौगा के बेटा कथी करी है? मौगा तौगा के बात छोड़ियो, एकदम हमर बेटा है की। हाँ। हाँ। लात मारी आब। होय, हमरो कान सुन करे लगी छोरा। हाँ। बेटा शांत रह न, तू कैला बदमाशी करे छे? ये कथी? बेटा बेटा कर छी, आ कहीं बेटी होती तब? हैं, चुप। जे है न से हम मुंह से अब सगुन बात नहीं निकालू। बेटी हमरा कैला होती है? देखबे यहाँ 1 2 3 हमरा बेटे होते। वहु दिन लाल काकी कहत रहे कि तोरा कनिया के जे चाल ढाल देखै छियौ, एहि बेर बेटे होतौ। तब होते। ए, एक बूढ़ बात- पुरान कही तो होते। हमरा बड़ मन खुशी है। एहि बेर देखबै भोज केहन करै छियै। अच्छा। एहन भोज करबै कि चौगम्मा के आदमी कहती कि हंसगरवा के बेटा में भोज भेल, एहन कतौ न। ये हुआ दियो, हुआ दियो, तबे तक कुछ। होइबे करती कि टाइम होती तो होइबे करती, कोनो रास्ते में थोड़बे तो रह जाते। नहीं तो टाइम पूरा न दियो। हाँ, हम तो कुछ सामान के भोज के ऑर्डरो छी बाजार में, तो जेना कि पत्ता 4000 आदमी के पत्ता के भोज देने छियै। 4000 के ये? अपन गांव के बरबर ना रहते आ 4 गांव के बरबर ना रहते। हमरा बुझाइए कहीं 2-4 हजार कहीं औरो ना लावे पड़े। हाय, वो ते केला थी कर छी पसा। आ नैरा में फोन कर दियो, अपना भैया के कह देबे, भैया के ससुराल में कह देबे, अपना भैया के सार के ससुराल में कह देबे, सब तर अपना नाना के ससुराल में कह देबे, सब तर के निमंत्रण दे दियो। हाँ हाँ, बर्बाद फुरब छी। कनी चलू बाड़ी में। उठू, अस्थिर से उठू, अस्थिर से। आ एगो बात हम कहै छी, अहाँ एको गो काम नहि करब। हम अपन कतौ से आयब, चौरी में से आयब, खेत में से आयब, तऽ हम अपने सब काम करब। हाँ। माय काम करतै, अहाँ नहि करब। अस्थिर से चलू, ये अस्थिर से। जे है काम वैसे है तो करऽ पड़ती ना। सुनू ना, हम बाथरूम में पानी धऽ दै छी। माय। की भेल बौरी? हमरा तो डर लगैया। कथी के डर होइ छौ? हम छियै ने एहिठिना। आँय? 3-4 दिन बाकी है, आ गाँदुन लगची आए तो मास पेट से पुरतौ तब ने हेतौ। आ छू तू कहबह जे काल्हि हेतै सहिए होना चाही। तऽ डॉक्टर कहलकै 4-5 दिन में यानी कि भऽ जेतै। तऽ हमरो के धिया पुता भेलै ने बौरिया, टेम होइ छै कोनो चीजके, बुझलह की? तब बच्चा हेतौ। माय तऽ दर्दो करे। हँ, दर्द आबै छै, व्यथा हेतौ, पेशाब लगतौ तुरते तुरते, तब बच्चा हेतौ। आ नहि हेतै घरमे तऽ लए जेबै ने। नहीं, हम हॉस्पिटल में नहीं जेबे, चीर देबे। नहि चिरतै फाड़तै, कोइ नहि किछो करतै। हाँ। बुझलह? नॉर्मल भऽ जाए तो हॉस्पिटल में ब्लेड लगा दिए। निर्मले हेतै ने तऽ आओर बढ़िआँ छै कि डॉक्टर से कहि दै हाँ, छै। हमरा भौजी के कहलकै ने। नहि, निर्मलो बच्चा भए सकै छै ने। पानि तानि चढ़े तऽ निर्मले बच्चा भए जाइ छै, बुझलह? तैँ तू डर नहि राख ने, हम छियै ने। बौरिया, कथी लए तू एना करै छह? फर्स्टे दाबि छियै ने, हमरा पोते हेतै, हमरो ललसा लगै छै, बुझलह? तू चिन्ता नहि करऽ बेसी। पोता हेतै ने, हमरो ललसा लगै छै। कतेक लोकके बाल बच्चाके हम तेल लगबै लए जाइ छियै, भरि रातिके सुतऽ नहि दै छै लोक। भोरे चल तऽ चल गे, सिकरी लागि गेलै, तेल लगा दिहऽ, हमरा घरमे परसौती होइ छै, डिलेवरी केस छै, चल जल्दी चल, तऽ हमरा जाय पड़ै छै। अपने पोता हेतै तऽ हम कथी लए जेबै लोक लग? हाँ, ये हाँ। होबे करते। बुझलियै कि? यहाँ चिन्ता नहि करू। हाँ। बुझलियै कि? हमरा आजू बाजू में रहब अहाँ। हेतै। ए, कतऽ गेलियै? ए या ए, नहि कुछ भेलै। अहाँ हमर साउस के कनिका हल्ला करी तऽ। हमर साउस नहि छै घरमे। अरे, अहाँके साउस नहि है? अरे बा, हमरा जे है से घरे जे है से कना खींच भऽ गेलै पूरे, जे है से हमरा धिया पुता होय वाला है परिवार के। चलू ने, हम करा दै छियै। अहाँ? हाँ। हे, अहाँ बुते थोड़बे थोड़ है। हे यौ, हमहूँ करै छियै। अहाँ बुते? हे चलू चलू। चलू। चलू चलू, पूरे पूरे दर से छटपटा रहल है। हे सुनू ने। कथी? हम हौसली लेब, गहना लेब, कहि दै छियै। दू तोरी के, तऽ पहिने बेटा होय न दियौ, अहाँके सब चीज दऽ देब। नहि हेतै बेटा तऽ नहि देबै? दे, ए, ओहन अशुभ बात नहि बोलू। बेटे होते तऽ नहि होती, नहि होती करै छी। चलू, अहाँ हमर परिवार के जाइ छै कानि रहल है यहाँ, चलू। हे, हम गहना लेबे करब। दू तोरी के, यहाँ बड़ किच किच करै छी। अरे अहाँ हौसली लेब हम, सुनि लियौ। दूर, अहाँके सोना के पायल बना देब। सोना के कहाँ लोग पायल? चांदी के पहने छै, अहाँके सोना के बना देब। भेल आब मन खुश? सब चीज देब, लेकिन चलू, पहले झरकारि के चलू ना, ये छटपटा रहल है। आ बेटी भए जेतै अहाँके तऽ? हे, अहाँ बड़ खराब आदमी छी। बेटी भाई सब आदमी कहै छै कि हमरा बेटा होते, अहीं छी जे खाली कहै छी बेटी होते। अहाँके गहना लेबे के हेबे कि मन कि हाँ, नहीं? है ना गहना लेबै के। सोना के पायल मन हबे कि नहीं लेबे के? हाँ, हाँ। तब एहन बात केना बाजै छी? अच्छा चलू। कहीं बेटा होते, चलू फटाफट धरकार के चलू ना, दू तोरी के हाथी जकाँ चलै छी। दौड़ू ना ये, यहाँ तो बोलू ये ये फूल गोटे एक जाइ से 3-3 मिनट पर रखै छी। छटपटा रहल है ये तऽ हमरा बर्दाश्त न होइया। हम चलि एलियै ना, कुछो नहि दे, चलू। दुख होइ छै ओकरा या कनाइ हमरा। ए my, बड़ दुख आए। कदन तू कानै छ? दर्द करे। ए अखनी टाइम छै, रह न, बुझल? अखनी टाइम छै, नहि काना न। गेल छै सन सब गाय के बोलबै लए पठेना छै बौआ के। सन सब गाय के आनै लए पठेना छै बौआ के, बुझल? तू कानै छै कदन? चुप, नहि काना न। ओहिना होइ छै, बच्चा होइ छै तऽ ओहिना दर्द होइ छै। नहि गेल छै पठेना छै बौआ के, तू काना नहि ने, बुझल? टाइम छै अखनी, 1-1.5 घंटा टाइम छै, अपने हेतै की। बलो से कानै छै, हमरो ई कनेतै, अपनो कानै छै। नहि कानन बोरिया, टाइम छै अखनी, रहना बलो से पीट जेतै, रहना। कथी ना करै छ? My गेल छै बौआ सब से। चलि एलियै, चुप अभी ना। कतऽ गेल छ? सास काम सब गेल छै बाहर कनि। हम देख कतऽ दूर गेल छ? मेजबानी दिसन गेल छै। आइ एतऽ न। हाँ, आइ नहि से हम देख दै। एकरा देखी ने तऽ कथी ए, देखऽ तऽ छियै। स्थिर एक रहू डेढ़ ना। घंटा टाइम छै। एकरा लगतै अखनी टाइम 1-1.5 घंटा। हँ छै, 1-1.5 घंटा टाइम। ले ले चलू, घर ले चलू। के माय, हमरा बर्दाश्त नहीं हो, अस्थिर रह न, एना नहि उठबऽ न, रह न। तू लव धव छ नहि बुझै छी, बुआ रे पकड़ रे। अस्थिर रहू ना, नहीं कानू नहीं। यहाँ कानी जी आय, अच्छा जी फटिया हमरा ले ले भाई। रसे रसे चल। हे पकड़ी भाई का दारी छै ये। पकड़ न छै, उ लव धव। हमरा माय के केला पकड़ी छियै? जकरा दुख होइ छै तकरा पकड़ियौ ना तऽ तोरी के। नहि कान न। काका, गोर लागै छियै। आबऽ ने, सुनू ने। ए कने हम धरफड़ायल छियौ एखन। की भेलै? कथी के धरफड़ी ए छै? हमरा पुतोहके होनिहारी छै। होनिहारी छै? हँ। तऽ हेबे करतै ने। हँ, हेबे करतै, पोता हेतै हमरे जादी। एह बाप रे, पोतिए हेतै तऽ की भए जेतै? ए, तू तऽ कहियो नीक बात नहि बाजै छी। पोता हेतै तैयो वएह बात आ पोती हेतै तैयो वएह बात। हँ, से तऽ बुझलियै, तू कहिया नीक बात कहबी हमरा? हमरा जा दे। ले जा, कह एहन बुधियार लोग आ समाजके सब लोग एहने बुधियार सब कहलक पोता हैत तऽ पोती हैत, छुटियाबऽ लगै छै। पोता है भेलै तऽ की भेलै आ पोती हेतै तऽ की हेतै? जेना पहाड़ खसि पड़ै छै पोतीके नाम सुनै छै तऽ। जा, कहियो ने तू सुधरल हऽ बुढ़बा। तोरी के, चुप अभी न गे माय। ए नहि कान। केना छै रे कनिया के? या टाइम छै, रह न एक रति। चलि एलहुँ टंडेली मार के। अरे तू किया ना करै छी रे? हम के वही डर से छटपटाइ छै, केना भेलौ नहि भेलौ। तोरा तऽ घुमंती से फुर्सते ना हो। अरे तू तऽ करै छी, तू तऽ करै छी तेना जेना तोरे भए रहल छौ दर्द। हमर ए तू तोरा तऽ खाली सब चीज मजाक के बुझाइ छौ बाबू। मजाक बुझला? छियै, हमरा छटपटी लागल छै अरे ने। My देख जो कहने छी, वो अपने कहने छी तोरा। ए बाबू, इहो छोड़ा तही में सोचे रे, तोरे बच्चा है जो ना करै छी। जे तू ओकरा देखी ना हमरा। देखा तऽ छियै रे। दम ध कहि ने तोक भरोस नहीं ने बुढ़िया तू। भरोस दै छियै, तू ओरा कथी लए करै छी? तू अस्थिर से बैठ न। अस्थिर रह ने। कथी अस्थिर रहू? ककरो नहि बजा ना के ना छियै, ना, ना नीचे हेतै। छमकै छी। के ओकरा कनका तोक भरोस दही ना। हेरो अना तू के करै छी? समय टाइम टेबुल होइ छै तब ने बच्चा होइ छै। जखनी मर अखनी तिनिये होइ छै। हम्म? छटपटाई तऽ हमरा दर्द होइया। चुप करै छै ओकरो आ तू अपने एकदम छरफटाइ छी। तू जो, तू जो ओकरा ल जो। ले, हम जाइत छी। जो ओकरा ल जो। तू अंगना में छरफटा डॉक्टर के कहै छौ आनै लए, की होइ छौ? तोरी के जो ना डॉक्टर फक्टर बुढ़ी देखै छौ माई के, देखै छौ कि ना बुद्धि। हौ, ई काज सब छोड़, बहिंगा ला फेंक के। बहिंगा? बहिंगा हेतौ घरमे, बहिंगा ला आ बोरि के काट नेने जा। एकटा जाल से लए लिहे आ पुरना जूता से लए लिहे आ गोइठा से लए लिहे, ओकर जरूरी पड़तै। एके बेरी में कते तू कहैत रहै छै, हमरा तऽ सब सामान हम भूल भुलाइए जाइ छी। रो हमरा विश्वास छै तोरा बेटा तो हमरा पता हेतै रे। उ तऽ होय। जो- जो- माय! जो- आँ? जो- ठीक हौ। हँ, हमरा रुका पता हेतै। दे बाबू। हाँ, या ना या झप भैया। ला भैया। हाँ, ले रख, झाड़े ठा रख रख। हाँ। हाँ, आब कथी? एकटा काँट नेने या ने। काट हाँ। हम अभी जाइ छी लकिया। हाँ, नेने या झप दे। जय भगवान। चुप नहि काना न, अखनी रह न, भए जेतै या। कहाँ जा? हाँ। ला काट। हाँ, राख राख, एहिठाम राख ने, राख। आब कथी लइएगा? अरे बौआ। आय। अरे एकटा गोइठा लए लिअ रे, हम ओना करबो कि ओना रे। ए या ने झप दे रे, कतऽ लसे गेलही रे? झप दे या, झप दे या, झप दे या। ला। राख राख राख, एहिठाम राख। आब कथी? जूता कोने छौ? जूता ला। ला आइ हो। हाँ? जूता के कथी मुंह में बनबो? ह नहि रे, गर्दन में? एहिठाम टांगा पड़तै। एक विध होइ छै एकर, नजर गुजर तब नहि लागै छै। एहिपर बेंगा पर राखऽ ओकरे पड़तै। जूता है, कते महकी छै। हँ, ओतऽ राख। जूता ओतऽ राखि ने दही तू। कोन कोन विधि होइ छै हौ? बहुत विधि होइ छै। जूता ओहिना तऽ होइ छै। काट तब क्यों देखाई न, चुप रह के। ई छोड़ा जे पर छोड़ो, भए गेलै आब, एक अथी टेम छै। बाबू केना तो हमरा नहीं बर्दाश्त होय, तू बुझ जो अभी हमरा सीना पर जाइ छै। रह, रह। जाता डरा रहल है। जे हेतै नीके हेतै, ककरो कुछो नहि बिगाड़ नहि। कौन? घबरा नहि। ए भाई के मुंह तू जात दही ना गई ताले के आवाज ओकर सुनै छी तऽ हमरा मन करे भकासी पानि के काटे लगती। नहि, शान्त रह ने, जे हेतै नीके हेतै। कहै छै शांत रह के हमरा। जे हेतै नीके हेतै, शान्त रह। बाबू, आ भोज भतेर के केना केना केने छौ? सब कुछो करबै, जे करऽ पड़तै बहुत हम भोज। 400 पत्ता, 4000 पत्ता लायल छियो। हँ, ठीक छै, बढ़िआँ केलही। आ हमरा विचार से खसिए मार दिथो। हँ, जे जे तोरा आ इच्छा। महाराजी के पूरी तरकारी। हँ। आय आब जाइ छै पंडित जी के चूड़ा दही। हँ हँ। सबके अलग अलग प्रकार के भोज होतै। हँ, सबके हेतै। होतै, लेकिन कपाल ये टांग दे। आराम से रहो, अखनी खुलल है। एकटा घर खुगलै, दूटा घर और खुगतै, भए जेतै तुरन्त। रह न, नहि काना बाबू। हे बेटा जकाँ मानै छियौ ने तोरा? हँ, मानै छियौ? बेटी जकाँ, बेटा जकाँ मानै छियौ ने? आ तब हम एहिठाम बैठल छियै, तू कानै छी तऽ हमहूँ हमहूँ हमरो कना जेतै। हे, भए गेलै, लगिचा गेल छै, नहि कानी ने। रहू रहू, आराम से रहू। अखनी एकेटा घर खुगल छै, दुईटा और खुगतै तऽ भए जेतै। आराम से रहू ने, आराम से रहू। हँ, की भेलै? नहि काना ने। बाबू, सुनो हमर बेटा के आवाज, तोर पता के आवाज देखो कते ठसगा है, तोरे जकाँ आवाज लगै छियो भाई। का भाई, बेटा है ना हमरा जकाँ? अगे भाई, my गे। की भेलै? देखो ना, भूख भऽ गेलै माय। अरे, बजट की होइए? के बोला पता के मुँह के लागी छौ, हमरा पे गेलो कि बाबा पे गेली? काना। चल जा। काना बाबू, हमर बेटा हमरा जकाँ है ना? आगे मैं क्या किलो के है देखो ना। कहाँ कुछो बाजै छियै, की भूख भेलै? भऽ गेलो, भूख। अरे तू रो, बेटी भेलो रो। हैं? बेटी भेलो। है? पोती भेल। गे माय ना, सुन बाबू, सुन ना, हमरा बुझाइ तोरा देखे में भूल भेल, वो जो तऽ नीक से देख के था। रो, पोती भेलै रो। फेर हम देख दे, देखलियै तऽ नहि भेलै। पोती तोरे भेलै? हँ, पोती भेलै। सपना सपने रह गेल बाबू। बुढ़ी के ई बेटा बेटा बेटा, बुढ़िया कहै छै बेटिए भेलै हौ बाबू। तऽ भेलै बेटी, आ कहबो कथी आँय रो, पोतिए भेलै तऽ की भेलै? पोतिए भेलै तऽ कुछो ना। हाँ? एकरा कहै चुपचाप काम धंधा कर तू। कथी छोड़ भेलै? दही। कथी लड़े अच्छे तऽ हमरा तब जे कहबै पुतोह के। तू चुप रह, तू बीच में नहीं बोल। तू जे कहबी से नहि हेतै। एकरा भाई के फोन करिया, कहीं लऽ जती ताले मुझे रहते। तोरा कोना हम विदाई कए देबै? पोती भेल या बेटी जन्म नहि, देकर तोरा रहती है। कोना हम विदाई कए देबै? हो बाबू हमरा बुते नहीं होतो। उ कथी कहै छी, फोन करो एकरा भाई के। हाँ बोलो सर। स्थिर रह, स्थिर रह। हम अस्थिर नहीं रहबो। कथी लागी तू कहै छी अस्थिर? तू चुप। बुनबी मरुआ है तो गहूम। तू बर्बाद छै। गहूम माय के हेतौ। चुपचाप समझा दो। चुपचाप की समझेते रे? जे जे भेलै केहन से केहन सपना देखने छी तऽ बुझै छी तो क्या? भरि गाँव ढोरा देने छी कि एहि बेर हमरा बेटे होय। ना ना करै छी बुनबी गहूम। तू चुप लगे, चुप रे। चुपचाप ना, रह, ना, चुपचाप झोल रह। करै आगि लागि गेलै यौ। हमरा पता बेटी के नाम सुन के नहीं। आगि लागि गेलै। आगि लागि गेलै। कथी कथी के सपना में देखने चली गए। पूरा गांव परिवार में भोज करब, मांस के भोज करब, मछली के भोज करब, बेटी मिठाई के भोज करब। बेटी भेलै तऽ नहि करबी? बेटी हाँ? सुथनी के भोज करबी, सुथनी के। नहि करियै, चुपचाप रह। बेटी के गांधी भोज करै छी के कते सुनली बेटी के भोज करी के? अरे चुपचाप देखो रह। देखो देखो बाबू। भेलै भेलै कि झोल हमरा करना, झगड़ा झगड़ा। करै। झगड़ा देख लही, देख लही। अपना कहना नहि ने वाह, होइ छै। बाप रे बाप, उछल उठैया। दिमाग खराब कर। ला इला इला फेकाया। रनहरवा नहि ने। ला काट ला। हाँ, एकरा हे, ये जूता ला। हाँ, काम आम ढिढोरा ला, यो ला। अरे, दही यो ला। ऐठा पूरा यो ला। अरे गोइठा के काम लगतै रू। काम लागतै, बहनो के काम लागतै। ए, बालो चक्का नहि छै, अपना मन से होइ छै। तू की जाने गेलो? जे दया भेलै ऊपर वाला के से भेलै। हम बुझै छी ना अभी हमर आत्मा कते रोइया। हाँ, अच्छा, ठीक छै, ठीक छै। तू सब कुछो ना बुझी छो। देख कानै छी केना केना मुगी जका, मुगी जका केना कानै छी। हे बर्बाद भऽ गेली आब। अरे चुप, नहि कान। कथी बर्बाद हेतै, हेतै, भेली? बोलो हेतै। तऽ। तू की जाने गेली बेटी भेलै या तऽ बेटी ओकरा पढ़ाई लिखाई के कर, शादी बियाह के कर। अथी साग तोड़ गेनाइ, साग तोड़ के आनतऽ वएह ऋण के खेतै, कर्मी साग। हमरा मन मन व्याकुल भऽ गेल बुझलह। तू बाप रे हे। बाप। तू ही सब हमरा घर में अभी ले। हे। आ कहि जाइ छियौ भोज भातर के सबके रोक, केकरो भोज भातर न होती, हमरा अंगना में कुछो न होता है। जो न रोकी हो। कुछ सब कुछ बंद कर। तू ना अभी लेरा घर में तू ही ना, तू ही ना। जा कनिया लग रही है। आ करबह की, जे भेलै से भेलै, जे भेलै ऊपर वाला के मर्जी से भेलै। आ उ छोड़ा जा। केना केना करै ओ छै? ओहिना करै छै, हैं? नहि बुझै छै, नया छै ने। बुझा के कहतै ने ई सब ओहि छोड़ा के। हाँ, तऽ से हम कहि देबै ने, ओकर नहि बुझै छै। ओहि कोख में बेटा होइ छै, ओहि कोख में बेटी होइ हाँ, छै। ओहि कोख में सब होइ छै। हैं? हुनका बेटी भेलै लक्ष्मीनिया एलै, भनसा भात कए कऽ देतै खाय लए। नहि, ठीक छै, आ बेटा ठीक तऽ लेतै कलम दुआइ तऽ भागतै ओना गेन गेन खेलाय लए। हाँ, ठीके छै। ककड़ा मारै लए पोठी डरवा माछ। ठीके छै, जा देखह तू ने। हम जाइ छियै। हाँ। हम कनिये लऽ रहबै। हाँ, ठीके छै, कोनो चिंता के बात नहि हाँ। छै। जा तऽ। जा, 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 ओतऽ ओकरा जा ने। कने बुझा कऽ कहतै। हाँ, तऽ से हम कहि देबै ने, तू जा ओतऽ रह, कनिया के असगर नहि छोड़ह। प्रणाम पंडित जी। दंदनाइत रहू। दूर की दंदनाइत रहू पंडित जी। मर की भेल? ई पूछू ने की नहि भेल पंडित जी। अब हमरा तऽ पता चलल जे अहाँके घरमे संतान प्राप्ति भेल है, अखन तऽ खुश होबाक चाही अहाँके। ओहे तऽ दुख के बात है, संतान प्राप्ति तऽ भेल मुदा बेटी भेल। बेटा हो या बेटी, एहिमे दुख और सुख है कोन बात छै, ई तऽ ऊपरवाला के हाथमे छै। यौ पंडित जी, की की सपना देखने रही हम जे हमरा बेटा होइत, भोज भतेर करब, नाच गान करब, लेकिन सब सपना सपने रहि गेल हमरा। बेटी भऽ गेल ताहि लए कऽ सब सपना अहाँके चूर भऽ गेल? तऽ नहि। एकटा बात कहू तऽ जजमान, अहाँके नानाके जँ बेटी नहि रहतियै तऽ की हेतियै? कथी होइतै? किछो नहि होइतै। नानाके बेटी नहि रहतियै तऽ हमरा की होइतै यौ पंडित जी? किछु नहि होइतै। एकर मतलब अहाँके किछु नहि हेतियै? कथी होइतै? नानाके बेटे नहि रहतियै तऽ हमरा कथी होइवला है यौ? नहि किछु होइतै। एकटा बात कहू, अहाँके नानाके बेटी नहि रहतै अहाँ किछो नहि हेतियै? हाँ, हमरा नानाके बेटी नहि रहतै हमरा कथी होइतियै? किछु नहि होइत। अहाँके माँ के? हमर माँ के? हमरा माँ हमर नाना के, हमर माय नाना के बेटी भेलै हमर माय। हाँ, जो नाना के बेटी अहाँके माय भेल, तऽ जे अहाँके नाना के बेटी भेल तै ने आइ अहाँ। आ जो नाना के बेटिए नहि हेती तऽ अहाँ कतऽसँ उत्पत्ति हेती, अहाँ कतऽसँ एतियै? जो बेटी नहि तऽ बेटा कतऽसँ? पंडित जी, यौ पंडित जी, सही बात अपने कहै छी। हम किया गलत कही अहाँके? आइ तक कहियो गलत कहलहुँ हँ? पंडित जी, हम तऽ एहि समाजके बातमे आबि कऽ बेटी बेटा बेटी बेटाके भेदभाव रहली करी, तेहने हमहूँ ओहीमे बहकि गेल छलियै। मुदा अपने एकदम हमरा आँखि पर से पट्टी हटा देली। वास्तव में बेटी है तब बेटा है। पंडित जी एहि बेर अहाँ सही बात कहलियै आओर सुनि लिअ, बेटा आओर बेटी कोनो ई आदमीके हाथक गप नहि छियै, ई ऊपरवलाके हाथके बात छै। एहिमे खुश रहबाके चाही। जँ बेटी नहि तऽ बेटा कतऽसँ? आओर जे महिला गर्भ 9 महीना धारण करै छै, कतेक कष्ट पीड़ा सहि कऽ, आओर जाहि टाइममे प्रसव पीड़ा होइत रहै छै, कतेक पीड़ा होइ छै, ओ एकटा महिले बुझै छै, जे जन्म दै छै बच्चाके उहे बुझै छै। ताहि लए कऽ हुनका सङ्गे दुर्व्यवहार नहि करियौ, नहि तऽ एहि जन्म की कोनो जन्ममे कोनो दुनिआँमे अहाँके स्वर्ग लोक नर्क लोक कतहु अहाँके की कहै छै वास नहि हैत। हैं पंडित जी, हमरा माफ कऽ दिअ। चलू, माफ तऽ की करब अहाँ, हम अहाँ प्रति हम कोनो की कहै छै अथी केने रही। अहाँ जस्ट अहाँके एक रत्ती रहए कि तऽ अहाँ कनि आँखि पर दोसर रङ्गके पर्दा लागि गेल, ओ पर्दा हटि गेल जी। हमरा बड्ड खुश भेलहुँ। अपने हटा देली हमरा और पर्दा। आब तऽ भोज भतेर हेतै ने? जी, आब हेतै। छठियार तऽ ओना बीत गेलै, 12 दिन जे पुगतै तऽ धूम धड़ाका से भोज करबै। आ पंडित जी तब तऽ हमरो अपने नौत भेटतै। हाँ, अपने के सबसे पहले अपने के निमंत्रण भेलै, स्वीकार कयल जाओ हमर निमंत्रण। निमंत्रण हमरा स्वीकारे छै, ई तऽ हम भोरे से जबैन खाके रहबै ओहि दिना। जी पंडित जी। किएक तऽ लक्ष्मीके जेठिना घरमे जन्म भेलै हँ, लक्ष्मी जेठिना आगमन भेलै, ओहिठिना ओहिठिनका हम भोजन नहि ग्रहण करब जी भए नहि सकै आ छै। जेहने हम सोचने छली कि बेटा में करब, पंडित जी अपने हमरा आँखि खोलि देली, ओहने धूम धड़ाका से हम बेटियो में करबी भोज। ओह, ओह, प्रणाम अखने हमर पंडित पेट जी। भरि गेल। दन्दनाइत रहू, जी दन्दनाइत है रहू, दन्दनाइत रहू। नमस्कार नमस्कार। दन्दनाइत रहू। दर्शक बिंद नमस्कार। अखने अहाँ हमरा समाजमे बेटा आओर बेटीमे व्यापक भेद भऽ रहल छै, जे नहि होबाके चाही। ताहि लए कऽ आग्रह अछि, ई वीडियोके देख कऽ लाइक सब्सक्राइब कऽ देबै आओर बेसीसँ बेसी शेयर कऽ देबै कि किछु ने किछु ई वीडियो फर्क पारा सकतै समाजमे, से अपेक्षाके साथ ई वीडियो अपने सब समक्ष प्रस्तुत केलहुँ हँ। धन्यवाद।